जी के तोरल देहिया। गए गए हमर ललमुनिया। हरे लाल मोहन। गए तोहर सैया जी के देह तोहर तोड़ल छौ त लाना, हम अपन सिरिंज लगा के तोरा ठीक कऽ दै छियौ। रे दुर्जो रे फेकू आशिक, तोहर से कुछ नहीं हुए वाला छौ, बुझला? आ जो बलजोरी करबे हमरा संगे त जेहो नीडिल बचल छौ वो टूट जेतौ। तू की जाने के लिए एकटा महिला के दिल के हाल, एहि दिल के हाल के पूरा वएह कऽ सकै छथिन जे हमर दिल के आशिक छथि। गे हमरा से किछु नहि हेतै। आ हमरा से किछु नहि हेतै। ना रे, तोरा से कुछ नहीं होय वाला छौ, बुझलही? किया? ये हमर दिल के दर्द के वह हट सके छै जे हमर राजा जी छथि, राजा जी। ए सनम भूला न जाना परदेश में तू जाके, ए सनम भूला न जाना परदेश में तू जाके, सौतीन को मत लाना, सौतीन को मत लाना परदेश से तू आके, ऐ सनम भूल न जाना परदेश में तू जाके। ए हमर राजा। की गए हमर ललमुनिया? अरे हुनका बिना हमरा एक पल चैन नहीं अबैया, नींद नहीं अबैया, ठीक से खाना और ठीक से सुतनाइ नहीं हुई है। हमर ललमुनिया गे, एक काम करना, अपन मोबाइल नंबर हमरा दऽ दे, जखन जखन तोरा हमरा याद एतौ तखन तखन मोबाइल उठेबो आ टिंग कऽ के हम बटन दबा देबो, बुझलही ना? आ तोरा दिल के जते दर्द छौ ना हम सब हरि लेबो। रे दुर्जो रे, हमर दिल फेक आशिक हैं, ई मोबाइले के कारण तऽ हमरा घर में बवाल भऽ गेल, बवाल हैं। आगि लगै उ स्कूल के फ्रेंड वाला आशिक के। हमरा अखनो याद है, गौना करा के हम गेले रही ससुराल, आ सोहाग रात के दिन दूध लऽ के गेलिए गिलास में जे राजा जी पीथिन आ सोहाग रात के कार्यक्रम के स्टार्ट करथिन। तखने हमरा कॉलेज के आशिक के एकटा मिस कॉल आबि गेलै आ ओकरा हम गलती से रिसीव कऽ देलियै, बुझलही? आ राजा जी हमरा पर शक कऽ लेलखुन आ कोना में से डंटा उठा कऽ से डंटा हमरा खींच कऽ मारलखिन पीठ पर, जे हमरा अखनो जँ पूर्वा हवा बहै है तऽ पीठ हमरा चर चर फाटै है, बुझलही? ताहि दुआरे हमरा मोबाइल से बड़ी एलर्जी होइए, बुझला? एहि दुआरे मोबाइल के बात कखनो नहि करी है। गे हम ललमुनिया गे, तोरा पीठ चल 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 फाटै छौ त लाना, हम तोरा मूव लगा दै छियौ, ठीक भऽ जेतौ। रे तेहन थोपी मारबौ जे दाँत टूटि कऽ हाथ में आबि जेतौ। हाँ बुझला? नहीं तऽ जवान पर लगाम लगा कऽ बाजल कर, लगाम लगा, किया तऽ ई पूरा दिल हमर राजा जी के छै, राजा जी के। हे हमर ललमुनिया, ऊ तोहर कॉलेज के फेकू आशिक नहीं जे मिस कॉल मारतौ, हम तोहर परमानेंट आशिक छियौ, हम तोरा मिस कॉल नहीं करबो, डायरेक्ट टिंग से कॉल करबो, बुझलही ना? देना मोबाइल नंबर के ललमुनिया। रे अखनो तक तो बात के नहीं बुझलही। हाँ हैं, अखनो नहीं बुझलही? हाँ नहीं गे। अरे यह मोबाइल के कारण जे है हमरो दियादनी के घर में झगड़ा भ गेलै घर वाला से। हाँ अखनो झगड़ा भ गेलै। बेचारी हमर दियादनी मोबाइल के चार्ज में लगेने रहे आ जब मोबाइल चार्ज भ गेलै तब ओहिमे लिखेलै बैटरी फुल, आ हमर भैंसुर जे छै उल्टा चश्मा रहे पेरने। हमरा जैसा? हाँ हाँ, आ ओकरा देखा गेलै ओहिमे ब्यूटीफुल। ओकरा मन भेलै जे कोनो दोसर मर्दाबा हमरा घरवाली के मोबाइल पर मैसेज भेजने है। ततेक झगड़ा भेलै, ततेक झगड़ा भेलै जे मामला कोर्ट कचहरी तक पहुँच गेलै, बुझले? ताहि दुआरे कहै छियौ मोबाइल के फेरीमे नहि पड़। हमर जाने मन, मोबाइल नंबर छोड़, मोबाइल नंबर नहीं दे हमरा। तू ई बता, तू हमरा से कहिया मिले एबा पार्क में? हाँ। तऽ दुर्जो रे, रे हम ओने छी, हम तऽ कै गोरा के कहने छी। हाँ, हम अपना बाप के एके गो लक्ष्मणिया बेटी आ सोइजन गाछ के दू दू गो पलंग बना देने, बुझले? आ हमरा धिया पुता के कोन कमी? धिया पुता हो? हाँ रे, हमरा धिया पुता के कोनो कमी नहीं, लेकिन मर्दावा के देह में आइ तक नहीं सट देलिए। पाँच पाँच गो धिया पुता है हमरा। आगे हमर ललमुनिया, तू मर्दावा के देह में नहीं सटे देली ते धिया पुता ई कत्ता से आबि गेलो? अरे बुल्लू तूत से भेले रे, बुल्लू तूत से। ऐ? ब्लूटूथ से? हाँ। ई ब्लूटूथ से केना धिया पुता भऽ गेलो गे? आ ई मर्दावा सब जे कहतै जे हमरा घोघ देखा दिए तऽ हम देखा देबै। ऐं जब तक हम कहबै जे सुनै है आ ई सब कहथिन जे की कहै है, तखन तक हम नहि घोघ देखा सकै छियै, बुझलही? हे गई, ढेका दही ना, बड़ी देर से इंतजार करे छै। ए सुनै है? हे की कहै है? हे ए छोरा हक देले, कनि कनि पोछि दौक ना। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने ए एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।